करे बरुआरी गे माई, जार करे बरुआरी। कमल बाला के टारे टूरे, सिरक बाला के धो के पछारे। कमल बाला के टारे टूरे, सिरक बाला के धो के पछारे। जार करे बरुआरी गे माई, जार करे बरुआरी, जार करे बरुआरी। बाप रे बाप, करे जे हमरा जे ठंडा से दलकैत रहै छलका, पूरा देह कँपैत रहै छलका। आँय, आ पुतहु सबसँ माँगै छली कम्बल, जे कनिया हमरा कम्बल दिअ, हमरा जाड़सँ रहल नहि जाइ है, तऽ हमरा कम्बल दै छल निकालि कऽ। आ ताहि दुआरे हमरा मुखिया जी आइ कम्बल देलखिन हन, आँय, अपना दरवाजा पर बजा कऽ। आँय, आब जाइ छी इएह कम्बल ओढ़ि कऽ बढ़िआँ जकाँ हम जे है सुतब आ गरमा गरमा कऽ रहब। हूँ, एनामे तऽ बुझियौ पूसके जाड़मे ठिठुरि कऽ मरि जायब, लेकिन पुतहु सब देखत नहि। ये दियादनी, एगो बात कहू? कथी? ई बुढ़वा सुति कर के कतऽ गेलै ये? अगना में देखबो नहि करै छियै। आब कहीं जावे से अपना सबके की मतलब ये? से तऽ सहिए कहै छी। ई बुढ़वा बुढ़ौरा राति में सुते नहि दै छल हमरा। भरि राति कहै छलै, कनिया ये, कनिका कमर दिया, कनिका कमर दिया। कथी है, जाड़ में हम मरि जायब? हमर अपने गेट तक ढकाबै छलै, हमरो से कम्बल मांगे छै। अहाँ के गेट तक आबै छै? ये माँ, ये माँ, ई बुढ़वा बुढ़ारी में नहीं मरे ला चाहे, हम सब मर जाओ। वहाँ एते जार लोग एगो कमरे है, ओकरा दे देब तऽ अपना सब कथी ओढ़ब? ओहिला हम नहीं दिलियै, हम कहलियै जाउ, हमरा नहीं है कर। बुढ़वा अभी जवानी खोजे से नहीं पता है। ओहि बुढ़वा के बह चलब तऽ अपना सबके मारि देतै, अपने घर में राज भोगतै। कहाँ गेली कनिया? जानू सुझबे नहि करै छै, नहि देखै छथिन। जा भने भने यहाँ जे है खुरा फुक के रखली। बाप रे बाप, हमरा जार से जे दूध लाई है जार से। हाँ, बाप रे बाप, राति का यहाँ सब से कमल मांगै छी तऽ कमल अहाँ नहि दै छी का? आँय, ताहि दुआरे हमरा मुखिया जी जे है ई बेचारा बजा के दरवाजा पर तब कमल देलक। कमल आँय? देखियन केहन कमल छै। आँय? ने देखै छी बाबू। एहनो कमल रहे से कोन मतलब है यहाँ के? ओहिसे कोन मतलब है? आँय? कमल थिना देखै छी, बुढ़ारी में कथी करथिन कमल? आँय? अहाँ के दे है का? हैं से यहाँ के ब्लैंकेट खरीद के आनि देलक हन, तकर बाबूजी, अहाँ करू। देखू कमल कनी केहन ये। हम कुछो नहीं देब अहाँ के, बुझली कि नहीं? अहाँ से तऽ मांगल तऽ अहाँ देलियै, देलियै अहाँ। बाबूजी केना नहि देथिन, केना नहि हैं? देथिन कमल? देखू अहाँ ने। के कहै छै, हैं? खींचू ये छोटकी, खींचू। हम हरगिज नहीं देब अहाँ के कमल। देख, देख, देख। बाबूजी, हम इनका खाना देबनि बना। अरे मार पीट भऽ जेतै। बाबू कनिया देखो, हमरा आज कजार लगै है, किया ना बात बुझाइ छै? कमल हमरा दू ना। खींचू बाबूजी के कमल, खींचू। देख देख। बाबूजी। आगे पड़ी पड़ी। अरे तोरी के पेट देलक ना, पेट देलक ना, ये छोटी- पेट देलक, बेट खाओ की बेटी दाँत तोड़ि देलक। रे बाप रे बाप रे बाप, नीक नहि होतौ। बुढ़बा कमल छिनलियै तू, बुढ़बा के कमल छिनलियै। आइ तोरा पिलुआ फटतौ, बुझिया। आइ एकटा हमरा कमल नहि देलक। आइ आ हम जे मांगो के लेली के मुखिया जी से, सेहो कमल छीन लेलक। आइ ओकरा नीक नहि होतै मौगी के, ओहि दुनू मौगी के नीक नहि होतै, धोछिया ही के दुनू मौगी के नीक नहि होतै। हे दीनानाथ, हे चौठी चाँद, ओकरा तू अभोग कऽ दिया, ओकरा अभोग कऽ दिया। ओकरा से नहि भोग होय, से नहि भोग होय मौगी सबके। आइ बुझियौ तऽ केना कऽ मारलक हन दुनू मिल कऽ। आइ लिरी बिरी कऽ देलक हमरा, लिरी बिरी कऽ देलक। आइ बरुआ। हाँ मनसुख का भैया। अरे गहूम सबके पटेलही क्यों नहीं रहो? ओ कहाँ अखन तक बोर्डिंग वाला एको गो नजर में एले हन। आर पे कए बार घूम घूम के एलियन खेती लंग से। हम ओनाहिते हमर बाबू हमरा पे लागल रहे है। आँय, केतनो काम काज कऽ लै छियै लेकिन नाम नहि लै है। ठंडा बहुत के कौन है रे? भैया हो, ढोरवा काका एता कानि रहल है। बेटा रे। ओ काका। सारा ओ। पान। ओ की भेला, किया कानि रहल छा? रे बउआ सब रे। बाबा काका। रे ठंडी में ठिठुर के हम मर जाब रे। ठिठुर के मर जा, बुझा कपड़ा लत्ता नहीं है जे तू रे ठिठुर के ठंडी मर में जेबा। ठिठुर के आँय? मर आ वो जाब रे। झट्ठा लंगाल छ, जकरा घर दुआर रहते एहन सुंदर, आ ई झट्टा में आके नुकायल रहते। वएह की बात हौ? उठ त। बाहर उठ, निकल। उठ, उठ। एम्हर ए आबऽ। बौआ की भेलै हो रे उ घर कोन काम के लोग सब कहे कि सात बेटा राम के एको गो नहीं काम के अरे की भेलै कहबा तब ना ए ठंडा दिन में पूस के धार तऽ बुझले हो कते खतरनाक होइ है से अरे तऽ सही बड़ कहै छै खतरनाक हो एक बड़ बुजुर्ग के लिए आ छोट बच्चा आ के से लिए जाड़ से बौआ देह रही है कलपैत भरि राति आ पुतौआ सबसे कमल मंगै छी तऽ कमलो नहि दैया जाड़ से दधलाइत रहै अरे छी नहीं भरि पुतौ दे तऽ बेटा के किया नहीं कहै छै देखै बेटा के छियै कम से जाड़ के कम कहल मारे करह ना खेता में घुसियाल छली जाड़ के मारे। अरे तऽ पुतौआ नहि दे है तऽ सही तऽ कहे मंगरुआ के बेटा के जाके फोन कर बेटा कतऽ रहै छ अब बेटा फैक्ट्री में कतौ काज करे है हमरा नहीं जानकारी तऽ है बेटा के नहीं फोन करे छहक हमरा नहीं फोनो नंबर नहीं है ना ठीक, मोबाइल एना है कर एक मिनट। बुझले? चला घर हम फोन फान कऽ देबै आ सारा बात कहबै कि तोरा बाबू के एहन तऽ दिन एहन राति है जे जल्द से जल्द आ आबू दोसर बात बौआ चल। मुखिया जी के पास गेली रहे तऽ एकटा बेचारा करिकबा कम्बल देलक हाँ। बुझलियै आ से दुनू मौगी हमर जे पुतौआ पटैक कऽ आ ओ करिकबा सच से कम्बल छीन लेलक बुझा, हे भगवान, आय, आइ अरे काल्हि के मगर केहन वहाँ- जमाना सब कम्बल छै छीन अरे लेलक ओकरा कहना कुछ कोई नहीं छै हैं समाज के लोग सब हैं जब ससुर के एते तकलीफ देते दुनू मिलके खैर कोई बात नहीं चल आइ ओकरा समाज के बेटा लोग कोई कहे वाला नहीं है किया समाज से दुनू बढ़ के उदाम छै घोड़ा है ओ। बनल उदाम घोड़ा समाज से बढ़ के अरे छै काका तू टेंशन नहीं ला तोरा बेटा के सारा बात कह कहावत में कि सैया भेलै कोतबलबा हम तऽ नंगटे नाचब ना आ सएह नंगटे नाचि रहलै मौगी साहब एक काम कर चिंता नहीं कर तोरा बेटा के नंबर हमरा पास में छै है ना हम फोन कऽ के कहि दै छियै कि एहन दिन है रात हो तोहर बहू तोरा बाप के बहुत सतबे है तू आके बहू के शासन कर बहू के ई मजाल आँय ई एते ठंडी छै शीतलहरी चलि रहल छै पूरा धुन लागल छै आ तब हमर बाबू के कादुन कंबल छीन लेलकै हन आँय ओहो गरीब समझ के मुखिया जी देलकै ओकरा कंबल कहलकै गरीब आदमी है बड़ बुजुर्ग के ओकरा ठंडा में दिक्कत होइत होते सुते पड़े के ओढ़ना बिछौना के दिक्कत होइत होते आँय आ से हमर मौगी की केलकै हमर भौजाई की केलकै हन ओकरा बुढ़ा के पटकि कऽ कंबल छीन लेलकै हन आ जाइ छै घर पर तऽ उहे रहतै कि हमही रहबै ए मनसुखा ओ मला भैया हाँ हाँ एला हाँ अरे जहिना तू हमरा फोन केली तहिना गाड़ी हम पकड़लिए आ धड़ाक से चलि एलिए नीक केला चलेला आहो दौड़ दुनिया में माय तऽ नहि छै एक बाप छ आ इहो शीतलहरी में बुझ शीतलहरी में घर से बाहर निकला दुर्लभ हो रहल है आ से शीतलहरी में तोहर कनिया कमल छीन लेलकै बुढ़वा के केओ नहीं कोई है देखे वाला छै हो की किया कहै बेटा छै मनसुखा किया बेटा के जन्म दे है लोग सब महीने किया? महीने हम रुपया पठाबै छै ठीके कनिया बोला के ना। जे कोनो चीज के दिक्कत हमरा बाबू के नहीं होय जखने ठंडा आबै तऽ च्यवनप्राश दही दूध दही हॉर्लिक्स दही तऽ देह में ताकत रहतै तब ने उ जिंदा तऽ दूर रहतै के बात छ ई बुढ़वा एगो कुर्ता में समय काटि रहल है ठंडा में ओ मरते के जीते तोरा सबके रहते हुए हैं बेटा ओ किया जन्माबै छै कि सुख करब हम बेटा पर आ ई दुख काटि रहले हन जाके समझा है अपना बहू के एना कर चल मनसुखा तू चल हमरा साथे चल हमरा आगा काम देखिए छलै बढ़िया भैया। से काम बादो में हेतै हम अपने काम छोड़ के लिए तोरा पता हो ठंडी में ककरो काज भेटे नहीं है आ से कंपनी वाला काज हम छोड़ के लिए चल गेल छलियै घर पर तोहर बाप तोहर बहुत तेज झंझकार के बोललक ना कि हमर मुंह के बात मुँहे में रह गेल सीधा हम तोरा बाप के घर पर छोड़ के चलि एलियै हम मंगरुआ गेल छलियै समझाबै लए हमरा सबके बाते नहि मनल आ हम जे फोन करै छियै तऽ हमरा की कहै बाबू के कोनो चीज के टेंशन नहि रहै छै हमेशा करुआ तेल आ लहसुन पका के हम मालिश करबै बेटा रे सारा बान आहा। रे कते तोरा दुखारा धनिया क क आ पोसलियौ पलावे के लियौ रे आदमी जे भने बुढ़वा से कमर छीन लेली न त बुढ़वा बुढ़वा कमर ओढ़ के सुते त अपना से बनाइते बुढ़वा के कमर ओढ़ ले छै त कितना सुकून माय माय गरम में गरम कमर बड़ा निकल जे बुढ़वा मांग के लिए लेके ता किता है हाँ। ये थी आदमी बुढ़वा काने है बैठ के कहने दियो ना मिर्गिया ले ओनाहिते मरते मर जते तब ना नीक रहत अपना सबके आजादी रहत खाए पिए के सब कुछ घूमे बुढ़वा फिरे रहे के है त सच्चे में कुछ नहीं खाए पिए दे ई, बेटा रे रब्बा या देख बाबू देख बाबू बउआ रे बउआ मंगला रे रे कहाँ तू ठेर कमरा चलि जाइ छै रे आ कहै छै दुख में तू रह बाबू बाबू हम तोरा कहिया कोन चीज के कमी केलिया तू जे जे कहै छला से से हम करै छलिया आँय आ जेना जेना कहै छला तेना तेना हम चलै छलिया कोन चीज के हम तोरा कमी केलिया रे तू तऽ नहि गलती करै छै लेकिन तोहर घर वाली करै हौ गलती बुझला एगो कमल मुखिया जी से मांग कर ली, सेहो तऽ फाइन लेलकै, सेहो तऽ फाइन लेलकै, घर में ढुका लेलकै आ हम जा अब बताब मंगल भैया कि तोरा हम झूठ कहै छलियै? अब देखलक तू अपना आँख से केहन तो चंडालनी बहु छ हैं? इएह दिन देखे खातिर बुढ़बा तोरा सबके पालल का पोसल का। आ देख कते शीतलहरी है। हाँ, आ शीतलहरी में एगो ई अथी कुर्ता पहिर के है बुढ़बा, मरतै कि जीतै? तू एको दिन हमरा फोन किया नहीं केलह? कम से कम फोन कऽ के हमरा कहे के चाही ना जे एहन दिन है राति। अरे चन्ना कहता बहू के, तोरा बहू के डर से नहीं कहे है तोरा कोनो बात। मोबाइल है हमरा तोरा से बतिया हुआ। देखी त मनसुखा हैं, ई बूढ़ पुरान है जे एकटा कपड़ा पहन के है कन भरि ठंडी में, आ उ देखिए मौगी के हैं जोर जुआन है से कम्बल ओढ़ जान के के मारे बउआ पुआर के टाल में घुसिया कर रहै छियै। अच्छा ठीक है, तू शांत रह। पुआर के अरे टाल। कहाँ गेला गे? कहाँ गेला गे? बाहर निकल। कमल तर में घुसिया के मोबाइल देखै बाहर निकल। की तक ठंडी में बुढ़वा एकटा कपड़ा पहन के है कछुआ है का कनको तो अल्लाह शर्म होय हो कि नहीं होय होगे? बुढ़ा जवान है त मर जेतै त की भ गेलै? लकवा धर ले। हाँ, सब बुढ़ा ने त हमरा से मार खिया अहाँ देलक। के छी हमरा मारे वाला? हां, हमर साय हमरा मारबे न करे, अहाँ हमरा मारे छियै। त बुढ़वा के किया कमल छिलिए एकरा? छिनबै नै। किया हमरा छिलिए? ठंडा लगै त छिन ली। अहाँ के पाला मारे, बुढ़वा के नहीं ठंडा लगै है? ई बुढ़वा के लकवा धर ले त मरबो ए, करे। ए, देखियो देखियो देखियो। ए, जुबान संभाल के दुनू बात कर, जुबान संभाल के। अहाँ आबै छी दोगल पानी। अहाँ के बाप के घर लगा दे अहाँ कि यहाँ बुढ़वा बांधने छै, जकर घर ओकरे तकलीफ दै छियै अहाँ सब। अरे घरे तैसे की हाँ। के जे विचार से कोनो काम होय, विचार से। आगे पैसा जब तोरा पठा देने रहे, कहलियो बाबू के जे ट्राउजर खरीदेला स्वेटर खरीदा खरीदलही? हम अपना ला स्वेटर खरीद लेलिए आ टोपी बाप खरीद लेलिए रे। ठंडा। तोरा तोरे पाला जातै, तोरे पाला जातै। हां, अहे के पाला जातै है। अहाँ के बेर बेर कहै छी हमरा हाँ? नहि ओ मारब। बूढ़ है, ओकरा ज्यादा ठंडा लागत होतै, तकरा एकोटा कपड़ा लत्ता नहि, एकोटा स्वेटर नहि। अहाँ सब जर जुआन छै तऽ अहाँ सब स्वेटर ट्राउजर टोपी लगेने छी नहि? ई बुढ़वा भरि राति नहि सुतऽ दै छै, खाली कहै छै स्वेटर दे त हमरा अथी चद्दर दे तोरा गई कम्बल तकरा दे। बूढ़ के शरीर है कन कमजोर है का। तोरा कहले छल कि च्यवनप्राश खरीद के दिए, हॉर्लिक्स दिए खरीद के, जब तक ठंडी रहते तब तक हैं, आ करुआ तेल आ लहसुन पका के कनी मालिश कर दिए कल सुबह हम शाम। अपने आँखा का जाइ छी काम। खाना के देबे ने करे आ करुआ के लहसुन से मालिश करे ओए कि हर पैसा चीज के सहा अपना हॉर्लिक्स पड़े। मंगल के वन 2 किलवा वाला हॉर्लिक्स के डिब्बा सेब मंगा लेलिए, अनार मंगा लेलिए, संतरा मंगा हाँ लेलिए। खो आ देह मटो, तोरे खून हो तो देह में। बाबू एना नहीं हो तो चल, जे नहीं जता अपन देब ते दोसरो के देब बुझी। जता हम रहै छियै ने तता तू रहिया, दुनू बाप बेटा तेरा चल, आ हम तोरा सेवा करबू। तू कथी तू दुनू रहिया अपन अब- स्वेटर पहनिया टोपी लगैहा आ खूब हॉर्लिक्स खा के दे मोटे। आब 1 रुपया नहीं परदेश से हम भेजबू। ये, चल बाबू। सुनू, कम्बल दिया देना उ वाला। नहीं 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 चल। नहीं नहीं रुकू रुकू। कम्बल तोरा ऐसे नीक हम तोरा कश्मीरी कम्बल खरीद देबा, तू चल। बाबूजी के हम ई टोपी दे दै छी। हाँ, पेन आ बाबूजी के हम ई स्वेटर दे दै छी। देखो त ई कह हमर वाला स्वेटर लेला, ई बच्चा वाला तै बुढ़वा के तो दोसर खरीद के ला देबै से कुछो नहीं जाय छै, हम से बुढ़वा के नहीं रह पैसा। देबै। मनसुखा देख ले, चल चल बाबू। नहीं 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 चल नहीं, बाबू, चल। बाबूजी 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 रुकियो। चलो, चलो। बाबूजी बाबूजी जाइ छी बेटा, ओते हम रहब, ओते रहब बेटा ओते। बाबूजी हमरा सबके माफ कर देथिन। हाँ बाबूजी गलती हो गेलै, आब नहि करबनि गलती। आप कहियो नहीं गलती करे बाबूजी, मान जाती ना। बाबू क्रिया कहियो त बाबू बाबू क्रिया क्रिया खाइ छै, इनका बाबू। क्रिया कहै छियै हम। फेर कहियो हमर नहि- क्रिया नहीं खाओ, हमर क्रिया नहीं खाओ। हम अपन क्रिया कहियो नहीं आब हिनका दुख देबै। बौआ हाँ। की करबही आब? आँय अब गलती मान रहले हन तऽ माफ कऽ दीही, माफ कऽ दीही, लेकिन दोबारा एहन काज नहीं करतौ रे। माय बाप समुद्र होइ है बुझलही, सब गलती जे है बेटा घटि जाइ है, देखली ही घटि जाइ है। एते एकरा पर अत्याचार केलही, जुल्म केलही, हैं तड़पेलही, मारली पिटली, तैयो देखी कते तोरा पर माय। तें दऽ कहै छै कि माय बाप हमेशा बाल बच्चा के लिए सोचै है, बुझली? देखू भौजी, हमरा देखियौ आबे के कोई मतलब नहीं बनै छल यहाँ पर, हमरा मंगला भैया घीच के चल तू समझे जा। देखू भौजी, हम अहाँके अपन आदमी नहीं छी, गाँव घरके छी, हम एगो नीक बात समझायब। देखियौ सास ससुरके अहाँ जे सेवा करबै ने तऽ भगवान ऊपर वाला देखै छथिन, जेना अहाँ करबै तेना तऽ अहाँके बाल बच्चा अहाँके साथमे करत। अगर तकलीफ देबै तऽ अहूँके बाल बच्चा अहाँके साथमे तकलीफ देत। कोई जैसी करनी वैसी भरनी, नीक कर्म करो नीक फल पाओ भौजी। ठीक है तऽ सुनू ने कथी कहै छै, आइ हाट से बाबू लागी बने एगो जैकेट खरीद के ला दियौ आ पैंट खरीद के ला दियौ। हम सब खरीद के ला देबै, हम कम्बलो जाइ छै कश्मीरी कम्बल ला देबै। चल बाबू। भैया जा काका घर में लगा। चलथिन बाबू। ठीक है, जो। एकटा खीर बना दै छै मखान के। अच्छा ठीक है, निकाल बाबू निकाल। चल चल जा बाबू। चलै छै एकटा कश्मीरी कम्बल खरीदा दियौ। जा पहले तू खाना पीना खो। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल ये? देखलियै हमरा पुतोह के ठिठा बिठा आय कते हमरा जे है अथी केलकै, जाड़ में ठिठ देलकै, ठंडा में आय कम्बल मँगै छै तऽ कम्बल नहि देलक। एना करबाक चाही सास ससुरके संगे? एना नहि करबाक चाही। जेनाहिते अपन जाड़ बुझैत तेनाहिते सासु ससुरके जाड़ बुझैके चाही। ओकरा मदद करियौ जे ओकरा की चाही ठण्डीके मौसममे। ओकरा बचा कऽ रखबै तब ने जे हइ घर परिवार नीक जकाँ रहत। आ जब ओ बेचारा मरि जेतै ठिठुरि कऽ तऽ लोक अहाँके नीक कहत, थूके देत। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर पुतहु केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।